तोरा की करना रहियो पहले और की करना ही बताओ। आइ तो साँझ के जे छै हमरा ले आ रोटी आ बैगन के सब्जी बनेबो खैबै। रे कोरिया, आइ बैगन के सब्जी रोटी नहीं बनते, आइ मीट के और भात बनते। मैं बाबा टिल्लू, टिल्लू नाम मेरा, बाबा टिल्लू बीटेक फ्रॉम कानपुर। खुश रह, खुश रह, खुश रह। की हाल समाचार छौ? ठीक छै, तोरा दर्शन कऽ के हम धन्य भए गेलियौ। अच्छा, धन्य भए गेल। बियाह शादी होलो छौ? ना, बियाह शादी अभी कहाँ। तबे तो केना धन्य भए गेल ना? आय कोनो बात नहीं, जो नाच ना गया नो बियाह कर ले, धन भए जाइ छै। चलिया चलिया, ये हाथ के बाबा कुटी यहाँ बनी रहलो छै आश्रम, बहुत बाबा शक्ति छै। चलिया, बाबा बहुत अच्छा छै, तब ने तरक्की में छै। की बात छै रे? खुश रह, खुश रह, खुश रह। ई के छै रे? बाबा एक रहे छौ घर में कलेश बीमार आफत। ओतऽ ओतबो बाबा के रहते हुए कष्ट भए जेतै रे। सब आँय? रहे खुशी में रहै। चलू, उठू, उठू, तोरा कष्ट की कष्ट तोरा भए गेलै बच्चा, बोल। बाबा पूरा कष्ट चलि रहलो छै, लागै छै हमरा घर में चुड़ैल के साया छै, समझलो? अरे कोई भी चीज के साया रहे, चाहे मोगी के साया रहे, केकरे साया रहे, तो टेंशन नहीं ले। ए बाबा, बाबा के साया अपना में मतलब कोनो आत्मा के प्रवेश छै एकरा घर। आत्मो छै बहु ओतनो गो तो टेंशन कथी ले छै बाबा के रे? ई बाबा के रहते हुए सब साया पाया आत्मा तत्मा परमात्मा सब दूर रहते। बोल तो की करते, बोल। देखो बाबा, परेशानी की छै जानै छौ? बोल। हमरो कनियन छौ ने, हरदम उल्टा पुल्टा बोलै छै, हमरो एक भी बात नहि मानै छै। आ यदि ओकरा कहबै कि तो हमरो कपड़ा धो धो कनिटा, तऽ ओ नहि धोए छै। हम्मा देखले छी दुनू आँख से, हम्मा भी ओ हरदम उल्टा काम करै छै, समझलो? हरदम हमरा मारै के चक्कर में रहै छै। एतने के समस्या छै। ई एतने टा कुछ बात ओ, बढ़िया। आ, गिरा के छाती मारलकै है, तो कहना चिरी देलकै मारता मारता। बात तो भाई यार, ई 2 मिनट के कष्ट बाप छै, कष्ट दूर 2 मिनट में भाई। बतबो ई अपनो मोटा पिन्हले रहे, बचलै नहीं, भीतर तक जतियै की हालत होइए। बस बस भए गेलै, ओते दूर तक नहि जो बाबा लग। एतने गो समस्या छै। हाँ बाबा। ई 2 मिनट के काम छै, भए गेलै। देख मौगी तोरा कोनो बात नहि राखै छौ, सब बात सही भए गेलै। उएह बात केना जे ओकरा संगम तो उल्टी जो उल्टी जेबै। उल्टी जो बस उल्टी जो हम आप नहीं काम करे लगतै, जब नहि होतै तब तो ये बाबा के यहाँ नवका कुटी भी करबै, इएह समय छियै। अच्छा। चलै छियै। जय हो बाबा, जय हो बाबा। जय बाबा। खुश रह, खुश रह, खुश रह। जय हो बाबा। चल चल। एक नंबर बाबा, लेकिन बहुत लागै छै मुगिया सुति गेलै। बाबा से ज्ञान लए के गेल छियै, ओनाहि नहि गेल छियै। केना गेलै कुर्सेला वाली, कुर्सेला वाली? कथी चिकरै छ? यहाँ पर। की छियै? यहाँ पर। आबै छै तऽ रेबा झोकलो आबै छै। की बात छै कह तो हमरो बात। पकड़ो टंग, पकड़ो। इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? की करिए टंग? पकड़ो टंग। की करिए एकरा? चलो हमरा भात बनबो तेजी में। कोरिए ना तऽ भात बनेबी, भात रोटी बनेबै, रोटी भात खा लेले छै सर्कस देखबै। ऐसा मत करो मेरी जान। ई बाबा के लगे छै दिमाग फैल करी गेलै की, कहलकै उल्टी के जे बोलबो वहाँ होतै। एक दा आरो ट्राई करे पड़तै। अबे साले, हमरो कपड़ा धुआ, हमरो कपड़ा। कपड़ा देबो ना, धो कपड़ा ना देबो। गरुड़ के तरह है ना, जाय टांग ऊपर आ गौर नीचा करै छै। ई तऽ लागै छै कोइ कमे हमरो नहि हो रहल छै। एक बार आरो ट्राई करे लए पड़तै। बाबा के लागै छै आशीर्वाद कम नहि करि रहल छै। तो हमरो बात नहि मानबो? ना, बिल्कुल ना। ऐसा मत करो मेरी जान। गोर धोती दे हमरो, गोर धोतल के छौ हमरो। गोर धोती दे, गोर गोर धोती दे एकरा, गोर मुंह कहलो छै, गोर धोती देबे ओकरा। छो तो हमरो बात नहि मानबो? ना। ई लागै छै हमरा साला ठकहरा बाबा तर लग चली गेलै। अभी ओ बहिन चोर करिया तबाक लग जाइ छियै बाबा तर। बढ़िया या एहि सन्ना नगवा डांस देखबै। ई सब कसरत करे बात माने लागल वही बात नहीं होता। रोम रोम भाइयों। प्रणाम बाबा प्रणाम। खुश रहो बालक, खुश रहो। क्या हुआ? तोरा जे कुटिया कुटिया में ध्यान धरने रहो, इस तोरा ने कुछ कहलियो, 2 घंटा से बैठलो छौ। की भेलो, नहीं भेलो कहो? बाबा कहाँ मोनै छै, तो जे कहलो उ कर लिए, लेकिन हमरो कनियान मोनिए नहीं रहलो छै, आरो हमरा मारलकै गिरा गिरा। तोरा की करना यो कहलो और की करना ई बताओ, केना करला? बोलहन बाबा के की की करला कनियान तोरा सीधा नहीं होलो। बाबा तो जे कहले रहो हमरा, हमरा हाँ। कर लिए उ। हां, केना करला? नीचा टंग ऊपर करी कहलिए भात बना। बताओ तोरा समझ में नहीं लो हमरा कुटी पे एक बार जेना समझा दै छी तो समझा दे मेरा। आय ये नहीं करे चा। बाबा, एकरा समझ में नहीं ले बाबा की की एकरा नहीं करना रहिए, एक तो मुरी तोड़ के ऊपर कर लिया। आय एकरा हम ई करना रहिए, जो तोरा भात खाए के मन होतो तो कहिए कि हे कुर्सला वाली हमरा रोटी खाए के मन छै। आय? छोटा सा बात हाँ, है। समझे न तोरा केना बोलियो? जो तोरा गोर जतवावे के मन होतो तो कहिए कि की कहबै जानै छै, एक कुर्सला वाली हमरो तो छोड़ दो, गोर नहीं जोती हो, जब किछु न सुतल तो तखनी बोली है, समझला? तब एक गोर जोतते। हाँ। जय हो बाबा, जय हो। अंतर्यामी जी का पूरा जो में जो बात कहानी। नहीं हो। तुम्हें बुझाए नहीं छै बात के। ई कम से कम हजार देलो छै एक कुटिया, तो साला समझेबा ना। अरे पता न बाबा एकरा घरों में की केना एकरा दुनू में चले रे। ठीक है जाओ। बाबा तो ज्ञान देख जे छै न हमरा धन्य कर दियो। पूछ लो, पूछ लो बाबा, जाओ। जाओ, की बात तुम्हारा कम हो जाएगा, जाओ। बढ़िया। कपड़ा धोइ गोर जत। सुनो, एक हमे अभी अयलो छियै कहाँ खेत से, और यदि तो एक बपक बच्चा हबो तो तो हमरा कुर्सी नहीं देबो बैठे, की बुझलो? ए कोया देबै कुर्सी देबै। अरे कोया बैठ, ले कोया बैठ। नहीं, हमरा कुर्सी तो नहीं देबो हमरा बैठे ला। बैठ कोया। ना ना, हमरा नहीं चाहिए कुर्सी। लागे छै बाबा गौतमानंद महाराज के बात कम करी गेलै। अभी हमरा भात खाय के मन छै, अब हम माथा लगबै छी। ए कुर्तला वाली, कुर्तला वाली। अबे की लागल तोरा? ई ना आबो। की बोल? हमरा ल तो रोटी बनेबो या साँझ के। ना रे कोया, भात बनते भात। समझला? बनल दहिन चपोती लेबे 2 थरिया। मंत्र तो जे बनेबो हमरा खायल छै, समझल हो? आ यही ना हमरा बात राख रख मुंह भंगबम। ये my हो समझा दियो। अच्छा। सुनो, की? अखनी बोलो। 12 बजी रहलो छै दिन। हाँ। की बुझलो? हम नहीं सुतबा। आ सुतार पर तर पड़िया। नहीं सुतबा हम। सुतार पर तो। नहीं सुतबा। सुतार पर तो। कमाल है, चल। 1 hour later. दांत के निकाले छै, दम कोना निकले तोरा? दम खिसोरी रहलो, दत खिसरा। तो जे कहै छौ लक्ष्मी, तोरा बात हम मोनन छियै, आ? मन भाई तोरा बापो मन। तोरा भाई जाय बाहर कम। देखी ले, अल्टर भाषा के प्रयोग नहि कर। अंगुरी नीचा, अन्ना नै, अंगुरी नीचा। तो एक बापक जखन हमरा कोनो 12 गो बाप मिली के नहि जन्मले छै, हम के एक देखले बापक छै? छियै। के देखले छै? हां, तो हमरो गोर नहि धोतऽ पड़ै छै अभी। जोतबो करिया, जोतबो। देखबो बहिन चोत, गोर से धोतऽ जोतबो, पड़ै। जोतबो। नहि जोतबो गोर से हमरो। जोतबो। नहि जोतबो। जोतबो। हां, तो अपना मन। हां, हम अपना मन से तो नहि जोतबो हमरो गोर। जोतबो। कान छियो ना जोत। जोतबो। कान छियो ना जोतबो। हम तो कुछ ना हमरो छुबो तो। जोतबो। जय हो बाबा, जय हो बाबा, तोरो शक्ति अपरंपार छै। अच्छा। मतलब हमरा ई समझ में जो काम करे छै ने, कोन बाबा बाबा करे छो? तोरा बात पर चलन छियै देवी हमे, तोरा बात पर चलन छियै। तोरो हमरा बात पर चलै छै मारै भाई बाबा आबि गेलै देखो संत महापुरुष आबि गेलै जय हो बाबा बाबा किछु पगला गेलो छै खुश रहो बालक खुश रहो बालक खुश रहो उठ जाओ उठ जाओ उठ जाओ उठ जाओ अरे उठ जाओ बालक आबो बाबा आसन ग्रहण करो पधारो बैठो बाबा बैठो कम सुनो ना बोलो आ बाबा बाबा आशीर्वाद सुनो तो बाबा के गोर न लगे पड़े छो महात्मा के फेर कोरिया गोर लागबै तऽ रोकैयो नहि पड़ै छै हमरा एक लागबै रत्ती गोर। ना, नहि लगबै। लागबै खुश रहो देवी खुश रहो यहाँ तोरा कनिया छियो जी बाबा चले छन बढ़िया से दोनों एक नंबर बाबा आशीर्वाद खुश तोरा रहो कनिया एकरो गोर हाथ कहिए नहीं जोते छो जमता छियै की जोते न छो रात बीत दिन अरे तो हमरो मंत्र कौन कर लको ने बालक हमरे नाम छियै श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी गौतमानंद जी महाराज जय हो बाबा जय हो तोरा हाँ। चरण बाबा चरण के खुश रहो, धूली खुश बाबा रहो तोरा बालक, लगबै छियै चिरंजीवी माथा बाबा। में कन्या बोलिए बाबा को दान करो ई कटहर दान तो करो। हे लगे गाछ लगेले छियै दान करबै ओ केना दान रंग के बाबा तोही मंत्र भुला गेलो तोही तू ने कलियो कन्या तब की कहलियै बाबा की कटहर सब दान नहीं करियो कहिए की कहियो नहि रे कोरिया दान करबै कटहर कोन नहीं दिए पड़े छो बाबा के देबै कोरिया कटहर कोन नहीं देबै दिए पड़े छो देबै हमे तो देख देखबो अब तब तू हमरा कुछ रोकी के देखिए तो देख देखबो कटहर तो देबै नहीं तो कुटबो तो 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 कटहर तो दौनी होला हां तो रोके रे पारे तर कौन करे छे ने रे ले चलो वहाँ कुटी पे केना